अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गो लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई में फिर से अहाँ सबके तहे दिल से स्वागत अछि। आइ हम बहुत दिन पर बहुत ही लाजवाब रेसिपी के साथ एलहुँ हँ। ई अछि पालक पनीर। बहुत ही इजी तरीका से हम एकरा बनेलहुँ हँ। तो चलू हम बताबै छी हम बहुत ही इजी तरीका से केना ई पालक पनीर के रेसिपी बनेलहुँ हँ। हाँ, अगर अहाँ सबके हमर कोई भी रेसिपी नीक लगैया तो अहाँ अपन फ्रेंड्स रिलेशन के संगे हमर जरूर रेसिपी के शेयर करू और नीक लागैया तो अहाँ हमर चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करू। तो चलू हम बताबै छी हम पालक पनीर केना बनेलहुँ। चलू देखू बताबै छी। देखू पालक पनीर के लेल ने हमरा एहने पालक छोट पत्ता वाला चाही। एकरा हम धो कऽ क्लीन कऽ लेने छी, एकदम फ्रेश पालक अछि। और इम्हर हम गैस ऑन कऽ कऽ भगोनामे पानि बॉयल हुअ लेल चढ़ा देने छियै। पानि देखू हमर बॉयल भऽ गेल अछि। एहिमे हम की करबै, सारा पालकके डालने चलबै। तऽ देखू हम सारा पालक डालि देलहुँ हँ। एकरा हम स्पूनसँ डिप कऽ दै छियै जाहिसँ बढ़िआँ जकाँ से ई कुक भऽ जाय। आओर एकरा कनि हम ऊपर नीचा कऽ कऽ चला दै छियै, देखू ई तरीकासँ। आओर एकरा कियाकि हमरा ज्यादा ओवर कुक नहि करयके अछि, तऽ देखू एक बॉयल आबि गेलै, मात्र हमरा एक बॉयल ही चाही। इएह तरीकासँ अहूँसभ पालक पनीर बनायब तऽ बहुत ही देखहोमे नीक लागत, कियाकि देखयमे नीक लगतै, एकदम ग्रीन ग्रीन लागत। तऽ देखू हमर एक बॉयल आबि गेल अछि। आब हम गैस ऑफ कऽ देबै आओर एकटा प्लेटमे हम सारा पालकके निकालि लै छियै। तऽ देखू हम सारा पालक निकालि कऽ एकरा की करबै, ठंडा कऽ कऽ एकर पेस्ट बना लेबै। इम्हर हम किछु प्याजके कट कऽ लेने छी, किछु लहसुनके कलियाँ कट कऽ लेने छी आओर एक दूटा टमाटरके कट कऽ लेने छी। आओर गैस ऑन कऽ कऽ गैस पर कढ़ाही गर्म होय लेल चढ़ा देने छियै। कढ़ाही हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, रिफाइंड तेल डालबै। पालक पनीर हम जे बनायब ने तऽ रिफाइंड तेलमे बनायब, बहुत ही टेस्टी बनत। तऽ रिफाइंड तेल हम डालि देलहुँ हँ, एकरा गर्म हुअ दै छियै। तऽ देखू हमर रिफाइन हमर तेल गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम पहिले लहसुन जे काटि कऽ रखने रहियै ओ डालबै। पालक पनीरमे कनि ज्यादा कऽ कऽ अहाँ लहसुन दियौ तऽ बहुत ही टेस्टी बनत। एकरा हमरा ज्यादा ओवर कुक नहि करैके अछि, हल्का सॉटे करबै, ज्यादा लाल नहि करबै, हल्का। तऽ देखू इएह तरीकासँ हमरा एकरा भूनऽके अछि। हम भूनि लेलहुँ। एहिमे हम कटल प्याज डालबै। आ एकरो हम मिलाकऽ भुनबै 2 से 3 मिनटके लेल। प्याज डाललाके बाद जैसे प्याजके कलर जे चेंज भऽ जाय तब समझू भुना गेल अछि। तऽ देखू हमर प्याजके कलर चेंज भऽ गेल, भुना गेल अछि। एहिमे अब हम कटल जे रखने रहियै, देखू कते बढ़िआँ भुना गेल अछि, कटल टमाटर डालि देबै। और टमाटर डालला के बाद प्याज टमाटर लहसुन के हम 2 से 3 मिनट के लेल भुनबै, जैसे टमाटर हमर सॉफ्ट भऽ जाय। तऽ देखू हमर टमाटर कते नीक भुना कऽ सॉफ्ट भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट डालबै। और अदरक लहसुन के पेस्ट डालला के बाद हम फेर एकरा 2 से 3 सेकेंड के लेल भुनबै खूब बढ़िआँसँ। प्याज टमाटर अदरक लहसुनके पेस्ट डाललाके बाद देखू कते बढ़िआँ ई भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, ड्राइ मसाला कते बढ़िआँ भुना गेल अछि। अब हम सारा ड्राइ मसाला डालबै, जेनाकि स्वाद अनुसार नमक, कनि हल्दी पाउडर, कनि धनिया पाउडर, कनि जीरा पाउडर, कनि लाल मिर्ची पाउडर, और ई सबके बढ़िया जगह से मसाला के हम मिला लेबै। देखू कते बढ़िया मिला लेलहुँ हँ मसाला के, कते बढ़िया भुना रहल अछि मसाला और प्याज टमाटर सब। देखू कते बढ़िया भुना गेल अछि। एहिमे अब हम 1 चम्मच भरि कऽ गरम मसाला पाउडर डाललहुँ हँ और एकरा डालला के बाद हम 2 से 3 मिनट एकरो भूनबै गरम मसाला डालला के बाद। तऽ देखू हमर मसाला कते बढ़िआँ भुना गेल अछि। आब जे हम पेस्ट बना कऽ पालकके रखने रहियै ओ एहिमे डालबै। देखू कते बढ़िआँ, देखू कतेक बढ़िआँ पेस्ट बना कऽ रखने रहियै ओ डाललहुँ हेँ। कते बढ़िआँ कलर अछि, ग्रीन एकदम। देखू एहने ग्रीन होइ छै जे अहाँ मतलब ओ तरीकासँ अहाँ पालकके जे बॉयल करब ने तऽ एहने ग्रीन कलर रहत। ज्यादा ओवर कुक कऽ कऽ बॉयल करब तऽ ग्रीननेस जे अइ ने ओ खतम भऽ जायत, पालकके काला भऽ जायत। तऽ देखू कते बढ़िआँ हमर पालकके एकदम ग्रीन ग्रीन कलर अइ। कनि हम की केलियै, मिक्सी जारमे जे लागल रहै पालक ओ पानि धो कऽ डालि देलहुँ हेँ। आओर ई सबके हम की करबै, भुनबै खूब बढ़िआँसँ। एहिमे आब हम एहिमे पानिके बिल्कुल यूज नहि करबै। तऽ देखू हम ढक्कन लगाकऽ एकरा हम भुनै छलहुँ हेँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ कलर देखऽमे आबि गेल अछि, ऊपरसँ ऑयल भी निकलऽ लागल भुनैत भुनैत। देखू अखनी भुनायल नहि। एहिमे हम की करबै, मतलब अमूल फ्रेश क्रीम डालि रहल छी, करीब 2 से 3 चम्मचके करीबमे डाललहुँ हेँ। आओर बादमे फेर हम एकर यूज करबै। आओर क्रीम डाललासँ होइए ने जे पालकके जे कलर अइ ने बिल्कुल चेंज भऽ जायत। मसाला पालक जे भुनै छी ओकर कलर जे अछि कनि देरके लेल खूब सुन्दर भऽ जायत, बिल्कुल चेंज भऽ जायत। अब हम एकरा ढकि कऽ फेर भुनबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ देखयमे कलर लागि रहल अछि ने, ऑयल भी ऊपरसँ निकलऽ लागल, मसाला आओर पालक एकदम कते बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, जे कटल पनीर रखने रहियै ओ पनीर ऐड करबै। देखू आओर पनीर डाललाके बाद हम की करबै, एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला लेबै और ढक्कन लगाकर हम एकरा फेर 3 से 4 मिनट भुनबै। चलिए ढक्कन हटाकर हम एक बेर चेक कऽ लै छी। वाह कतेक बढ़िआँ कलर आबि गेल अछि, ऑयल भी ऊपरसँ सेपरेट हुअ लागल। और देखियौ पालक पनीर कतेक बढ़िआँ देखयमे लागि रहल छै, एकदम रेस्टोरेंट स्टाइलके अछि, एकदम बहुत ही बढ़िआँ स्वदगर बनल अछि। तऽ हम गैस ऑफ कऽ देलहुँ, ई हमर बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। एकरा हमरा ज्यादा ड्राइ नहि करऽके छलै, एहने लटपट हुअके चाही पालक पनीर। हम 10 मिनटके बाद एकरा डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ लाजवाब पालक पनीर बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँ सब एकरा रोटी, पराठा, नान, पुलाव जे चीजके साथ अहाँ खाउ ई तरीकासँ बनाकऽ। आओर जे सब कहै छथिन हम नहि खाइ छी, ओ जरूर ई तरीकासँ अहाँ बनाकऽ हुनका दियौ, माँगि माँगिके खेथिन। अहूँ सब एक बेर ई तरीकासँ बनाउ। धन्यवाद।